हर हर महादेव। पचही के चामुंडा माता के स्थान में छी और एतऽ कोजगरा के प्रातसँ 5 दिवसीय महादेव के पूजन होइत छनि और ई कोजगरा के प्रातसँ आइ 22 तारीख तक लगातार ई महादेव के पूजन में लोक लागल रहै छथि और पूरा गाँव के, इएह गाँव टा नहि बल्कि आसपास जतेक गाँव छै ओतऽसँ लोक सब एतऽ ई पूजा के देखऽ लए आबै छथि और अपार मेला लागल छै, मेला सेहो घुमै छथि लोक, संग संग महादेव के पूजा में लीन रहै छथि 5 दिन। विगत 33 सालसँ ई पूजा होइत आबि रहल है। ई वर्ष 34म साल छै जखन महादेव के गाँव के लोक 5 दिवसीय कार्यक्रम कऽ कऽ हुनकर पूजा भरि दिन करैत रहै छथि। हम जे संयोजक सब छथि हुनको सबसँ बात करब। ओहिसँ पहिले चाहब जे सहयोगी कनि महादेव और गौरी के जे प्रतिमा छनि, जे सुन्दर प्रतिमा से अपने लोकनि के कैमरा पर देखा रहल है, सम्पूर्ण मिथिला अपितु मिथिला से जे बाहर छी सेहो सब एहि सुन्दर प्रतिमा के दर्शन कऽ रहल है। आब हम संयोजक से बात करब और जानऽ के कोशिश करब जे कहिया से हिनका सबके ई पूजा भऽ रहल छै। पहिले बता देलहुँ हँ जे विगत 33 सालसँ भऽ रहल है, मुदा की प्रकारसँ होइ छै, की की एहिमे होइ छै, सब चीज हिनकासँ बात कऽ कऽ जनबाक कोशिश करब। ई तऽ हम बता देलियै जे विगत 33 सालसँ एतऽ ई पूजा भऽ रहल है। 1991 से ई चालू भेल छलै, ई 34वां साल छियै। की की होइ छै पूजामे, की की कार्यक्रम रहै छै 5 दिवसीय जे अहाँ सब ई पूजा? छै 5 दिवसीय महादेव पूजा होइ छै, 18 तारीख से लए कऽ 22 तारीख तक छै। आओर ई रातिमे 4 रातिमे सांस्कृतिक कार्यक्रम अपन मैथिली कल्चरके टाके होइ छै। एतऽ कोनो तरहके भोजपुरी ऑर्केस्ट्रा एहि टाइपके कोनो कार्यक्रम नहि करायल जाइ छै। मैथिली संस्कृतिसँ जुड़ल जे कार्यक्रम होइ छै सबटा। जागरण, आइ जेना आइ जागरण छै, 3 दिनसँ आओर मैथिली कार्यक्रम भेलै। जेना रातिमे डी डी नेशनल पर जे अबै छथि निखिल महादेव जी, तिनकर प्रोग्राम छलै। ओहिसँ पहिने अरविन्द भजन सम्राट अरविन्द जीके प्रोग्राम छलनि। ओहिसँ पहिने नेपालके कार्यक्रम छलए, बी एन पटेल जी हुनकर कार्यक्रम छलै। महादेवके पूजामे की नियम छै, केना हिनकर पूजा होइ छनि, तकर पूरा व्याख्या कनि कऽ देबै तऽ नीक रहत जे लोकोके पता चल। एतऽ जे छै महादेवके प्रतिमा बना कऽ पूजा कयल जाइ छनि। एहिके साथमे पार्थिव महादेव पूजा सेहो होइ छै। कतेक लगभग पूजा होइत हेतै पार्थिव महादेवके? ई 4 दिनमे कमसँ 2.5 लाखके लगभग। 2.5 लाखके लगभग से पार्थिव महादेव सेहो बनै छथिन। और ई प्रतिमा एतै बनै छै? जी जी, एतहिए बनै छै। एतहिए बनि कऽ फेर अहाँके काल्हि अहाँके 22 छियै, साँझमे विसर्जन भऽ कऽ एतहिए सामनेमे पोखरि छै ताहिमे विसर्जन भऽ जेतै। अहाँ सब तऽ अपन पुरखाके करैत देखैत हेबनि तऽ ओहिसँ अहूँ सब एहि पूजामे लागल छी। और हमरा लागैए कि एहि आसपासके जतेक गाँव छै ओतऽसँ लोक आबै छथि। कतेक लोक एतऽ आबैत हेथिन? लगभगमे पर डे अहाँके 50,000 से एबव आदमी आबि रहल छथि। 50,000 पर डे? पर रातिसँ ज्यादा दिनमे भीड़ रहै छै, रातिोमे भीड़ रहै छै। एतऽ ई छै जे आन फैमिलीके साथ प्रोग्राम देखैके लेल आन गाँवसँ अबै छै। गाँवमे तऽ एतऽ 25% आदमी नहि रहै छथिन, बाहरेसँ आदमी एतऽ आबिकऽ देखै छथिन फैमिलीके साथ। सुनलहुँ अपने सब जे हर गाँवसँ जे एहि आसपासमे जे गाँव हेतै ओतऽ पूरा परिवार सब मिल कऽ एतऽ दिनके बेसी भीड़ रहैत अछि रातिसँ, कियाकि जे दूर गाँवसँ आबैत हेतथि ओहो सब फेर रातिके केना वापस जेतथि, इहो सब किछु कारण भऽ जाइ छै गाँव घरमे। लेकिन अमूमन 50,000 के भीड़ रोज रहैत छै से ई कहि रहल छथि। आ प्रतिमा बना कऽ महादेव आओर गौरीके पूजा कयल जाइत छनि। अपने सब देख सकै छियै जे एतऽ प्रतिमा के दर्शन अपने लोकनि के भऽ रहल अछि और बहुत वृहद रूपे बहुत विस्तार से ई सब पूजा करै छथि। 5 दिन भगवान के महादेव के जे पूजा छै हुनका में सब लीन रहै छनि और महादेव के भक्ति में भक्त के अनन्य भक्ति हमरा सबके देखै लए भेटैत अछि। जगह जगह ई उपमा देल जाइ छै जे महादेव के भक्त केहन केहन होइ छथिन, तकर तऽ हमरा सब मिथिलामे बहुत रास उदाहरण जे छै से देखैत छी। आओर अहिना हमसब चलै छी फेर कोनो एहन जगह पर, एहने एहन प्रसिद्ध स्थान पर जतऽ महादेवके पूजा होइ छनि, अपने लोकनिके ओतहुसँ दर्शन करायब। आओर पचही स्थान चामुण्डा माँके जे स्थान छै से अपने लोकनिके पता अछि जे गाँव गाँव तक एहि पचही स्थानके बहुत बड़का नाम छै और ई प्रसिद्ध स्थान छै, प्रसिद्ध छै से सबके पता छै। लेकिन एहिठाम जखन 5 दिवसीय कार्यक्रम महादेवके होइत छनि तऽ औरो लोकके एहिमे आवागमन बढ़ि जाइ छै आओर 5 दिन लगातार एतऽ भीड़ रहै छनि लोकके। आबि कऽ पूजा पाठ कऽ कऽ, मेला घुमि कऽ, परिवार, पूरा परिवार सङ्गे ई सब अपना अपना गाम जाइ छथि। आओर एखनो हम कहबनि सहयोगीके कि प्राङ्गणके कनि देखा दैत जे कतेक लोक रातिओमे एतऽ रहै छथि, एतऽ आबै छथि आओर पूजा देख कऽ अपना अपना घर जाइ छथि आओर महादेवसँ जे मङ्गथिन से तऽ महादेव दै लए बैसले छथि। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।